आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। ई गीत विवाह पंचमी के दर्शाबैत अछि। प्रणाम, हम प्रियम। प्रणाम, हम शिवानी। अहाँ सब देख रहल छी गप सखी संग। तऽ मिथिलांचल में विवाह पंचमी के तैयारी शुरू भऽ गेल अछि आ हमसब जेना जनकपुरवासी छी आ हमरा सबमे कतेके उत्सुकता या जनकपुरवासीमे कतेके उत्सुकता छै ताहिके बारेमे हम आ शिवानी आइ बातचीत करब। तऽ पहिले हम शिवानीसँ पूछऽ चाहै छी कि शिवानी तऽ रिपोर्टिंगो करऽ गेल छलखिन हेँ, तऽ लोक सबमे केहन उत्सुकता देख रहल छी विवाह पंचमीके? हम आब कही तऽ युवा वर्गके पूछि रहल छियै कि वृद्ध वर्गके पूछि रहल छियै? अच्छा, पहिले वृद्धे वर्ग के कहू कि हुनका सबके केहन। हुनका सबके बाप रे बा, हम जे एकटा वृद्ध बाबा के इंटरव्यू लेलियै तऽ ओ कहलखिन, मतलब हम तऽ विवाह पंचमी जाइते विवाह पंचमी के प्रतीक्षा करऽ लगै छी, एते मतलब लगाव यऽ हमरा विवाह पंचमीसँ। एहिके लेल हम किछु कहि नहि सकै छी अहाँके जे केहन उत्साह छै, किएक तऽ राम सीता के विवाहके स्मृतिके लऽ कऽ विवाह पंचमी मनायल जाइ छै। तऽ जे राम कही स्वयं विष्णु रामके अवतारमे आयल छथिन, स्वयं लक्ष्मी सीताके अवतारमे आयल छथिन, तऽ हमर ई भूमि ओहिसँ पाबनि भेल अछि। ताहिके लऽ कऽ हुनकर सबके तऽ उत्साहके तऽ बाते नहि करू। आ युवाके बात करी तऽ ओकरो सबके उत्साह एहि बेरके मामलामे हम बहुत देखलियै। हम जेना इंटरव्यू सब लेबऽ गेल छलियै, ओ सब जे हँ विवाह पंचमी आबि रहल छै, एते तक कि पहिलेके आदमी सबके ओते विवाह पंचमीके प्रचार प्रसार, चाहे विवाह पंचमी की छै, विवाह पंचमीके विशेषता की छै, नहि बुझल हेतै। लेकिन एहि बेर हमरा जेना लागल पहिलेसँ बहुत छै, बहुत उत्साह छै। हमरा तऽ अपने अछि। अच्छा, अहाँके केहन उत्साह है? हमर तऽ अब हमरा तऽ टाइम नहि रहैए, लेकिन तैयो अब विवाह पंचमी आइ मतलब एलैए, आइ आबऽवला छै विवाह पंचमी, तऽ हमहूँ बहुत एक्साइटेड छी। आ वास्तवमे अपन सबके जानकी मन्दिर एते सुन्दर, जेना अपन सबके सीताजी जते सुन्दर छथिन तहिना हुनकर जानकी मन्दिर सेहो सजायल जाइ छै तहिना सुन्दर। आ सजावट सेहो शुरू भऽ छै, जेनाकि एक हफ्ता पहिलेहेसँ काज साज शुरू भऽ जाइ छै आ जानकी मन्दिर एक हफ्ता कहाँ, एक महीना पहिलेहेसँ हँ सजावट शुरू भऽ जाइ छै आ ओहिमे लाइट साइट सब लागऽ लागल छै एखने। तऽ हँ, तऽ उत्सुकता तऽ बहुत अछि, लेकिन आब कतहु ने कतहु जेना ई लगैत रहै कि विवाह पंचमीमे अहाँ देखबै तऽ बाहरोके लोकसब बहुत अबै छथिन, आब इण्डियाके लोकसब बहुत अबै छथिन आ नेपालेके बहुत जगहसँ लोकसब अबै छथिन जानकी जीके दर्शन करऽ। लेकिन ओहिके बाद अहाँ जे देखबै जनकपुर जाहि दिन विवाह पंचमी रहै छै ओहि दिन आ ओहिके ओ खतम भेलाके बाद ओहिके अगिला दिनके अवस्था जे जनकपुरके रहै छै से देखऽ लायक नहि रहै, देखऽ लायक नहि रहै छै। किएक तऽ जतै ततै गन्दा रहल, बहुत बहुत गन्दगी रहै छै सबतरि, कतहु खुलेमे दिशा पेशाब सब रहल, तऽ जे सबके कारण सेहो कनिक हमरा दुःख लगैत रहैए कि मतलब अपना सब ई एते उत्सुकतासँ आबि रहल छी कि हँ सीताजीके नगरी जा रहल छी, सीताजीके नगरी जा रहल छी, अहाँ जा रहल छी तऽ घिना कऽ जा रहल छी, गन्दा कऽ कऽ जा रहल छी। तऽ सेहो चीज हमरा कनिक खटकि जाइए ई चीज सब मनमे। हँ, एहिमे अहाँके जे सब पर्यटक सब अबै छथिन हुनका सबके अपनो ध्यान राखक चाही। सबसँ बेसी देखियौ, जतऽ व्यवस्थापन रहतै ओतऽ तऽ केओ नहि करतै ने। सबसँ पहिले व्यवस्थापन कनि कमजोर भऽ जाइ छै, पड़लै जेकि नहि देखल जाइ छै। हम अहाँके रंगभूमि मैदान के बारे मे कहै छी, ओ पूजनीय स्थल छै, बुझले हैत ओहिके बारे मे। ओहिठाम धनुष महायज्ञ भेल, लेकिन अखन के जे ओकर दुर्दशा देखै छियै, मतलब दुख लगैत रहै देख कऽ जे एकरा अगर संरक्षण करती तऽ एकरा बहुत नीक पर्यटक स्थल सेहो बनायल जा सकै छलै। लेकिन मतलब जेहन सर सफाइ सब रहक चाही तेहन नहि छै, जथाभावी दिशा पिसा भेल रहै छै। ओहिठाम शौचालय सेहो छै, एकटा शौचालय छै, ओहूमे पैसा लेल जाइ छै। जखन आब ओ साफ ताफ करै छै तऽ लेबक चाही, लेकिन अखन शौचालयके दाम सेहो बढ़ल छै। अच्छा, ओहू सबमे मतलब एके ठाम छै, 12 बीघा तऽ बहुत दूरमे छै ने, ओहि हिसाबसँ जेहन व्यवस्थापन होबक चाही नहि छै। आ बहुतो आदमी सबसँ हम बातचीत केलियै तऽ ओ सब जे कहलखिन कि अहाँके एक तऽ ई जनकपुरके सेंटरमे अबै छै, जानकी मन्दिरके लग छै, आ जे आदमी जानकी मन्दिर अबै छै ओ रंगभूमि मैदान एबे करै छै कि राम सीताजीके जे धनुष यज्ञ भेल रहै ओ कतऽ भेल रहै, रामजी धनुष कतऽ तोड़ने रहथिन, ओ देखऽ एबे करै छै। लेकिन जखन देखै छै की देख कऽ जेतै? गन्दगी रहै छै। हँ, ताहिके लऽ कऽ मतलब एहि सब प्रति जे कनिक ध्यान दौ तऽ जनकपुरके एना तऽ जानकी मन्दिर, जहिना जानकी मन्दिरके देखऽके लेल लोकसब अबै छै, तहिना जनकपुरके आरो स्थान सबके लऽ कऽ आकर्षित भऽ सकैए। अच्छा, अहाँके मतलब जहियासँ बियाह पंचमीके तैयारी भेलै तहियासँ जनकपुरमे निकललियै कि नहि एको बेर, मतलब मार्केट दिस देखऽके लेल? हम बस जानकी मन्दिर जाके मौका भेटल छल 2-3 दिन पहिले, तऽ हम साँझमे गेल छलहुँ, तऽ हम तऽ पूरा कनि हम अरे ई सजावट कथीके छै, मतलब एना छलै कि अरे विवाह पञ्चमी आबि गेलै। आब एना होइ छै अहाँ अपन डेली लाइफमे एते बिजी भऽ जाइ छै, अपन प्रोफेशनल लाइफमे या स्टडी लाइफमे एते बिजी भऽ जाइ छै कि की आबि रहल छै की जा रहल छै पते नहि लगै छै। तऽ आ ताहिपर से अहाँ देखबै कि विवाह पञ्चमीके उत्सव अपन सबके मिथिलाञ्चलमे कनिक बेसी छै, तऽ जाहिके कारण अहाँ देखबै कि बेसी एकर हाइलाइट अहाँ कहबै तऽ नहि भेल छै एखनो तक। मिथिलेके लोकसब कनि बेसी, आब एना नहि छै कि नहि कऽ रहल छै, मिथिलाके लोकसब बहुत आगू बढ़ा रहल छथिन अपन कल्चरके, अपन फेस्टिवल सबके। तऽ हम 1-2 सेकेंड लेल कि अरे ई कथी कथीके उपलक्ष्यमे ई तैयारी सब भेलै, तहन पता लगल अच्छा विवाह पञ्चमी आबऽवला छै। तहन कैलेंडर देखलहुँ, तहन कहलियै कि अरे आब तऽ बस किछे दिन बाँकी रहि गेल छै विवाह पञ्चमीके। तऽ हँ, हम बस जानकी मन्दिर मात्रे घुमने छी, बाँकी आरो कोनो हम जगह नहि घुमने छी। अच्छा, विवाह पञ्चमीके जे कहबै मेला रहै छै, महोत्सव रहै छै, जाहि तरीकासँ मनायल जाइ छै, ओहिमे आरो की सब थपल जा सकैए जाहिसँ ओकरा आओर भव्यतासँ मनायल जा सकै? आरो अहाँ देखबै तऽ सबसँ पहिले विवाह पञ्चमी सबके टाइममे अहाँ देखबै तऽ टूरिस्ट सब जे अबै छथिन तऽ अहाँ नोटिस करबै जे अपन सबके एतऽके जे एहन एहन चीज सब जे फोटो सब भेल या कथी कहै छै जानकी मन्दिरके छोटका छोटका मूर्ति सब जे रहै छै, ओकर सबके प्राइस अहाँ देखबै सर्टेन बढ़ि गेल रहै छै ओहि सब टाइममे। ओहि सब पर अगर कनिक ध्यान देल जाय, ठीक छै मेला ठेलाके दिन छै ओहिना सामान सब बढ़ा ठीक छै, लेकिन एके बेर अहाँ दुगना तिगना प्राइस चलि गेल रहै छै, जकर कारण कनिक ओ अपन जे लोकसब जे कथी कहै छै साइन जे लऽ कऽ जा रहल रहैत छै से ओहो नहि लै छै, ओहो नहि लै छै। आरो खान पान के लऽ कऽ की सब कहऽ चाहबै? हँ, खान पान मे हम बस आबि रहल छलहुँ खाने पान पर। खान पान मे कनि आरो स्ट्रीट सबके साइड मे रहै छै खाना पीना सब रहै छै, लेकिन ओहिमे अहाँ अपन मिथिला के खाना सब ऐड कऽ देबै तऽ कनि रहै छै, मतलब चाइनीज फूड सब रहल अहाँके, तऽ ओहिमे अहाँ लेकिन वएह मिथिला के चीज सब ऐड कऽ देबै तऽ रहत, एना चॉप बड़ी कचरी सब रहतै, तिलकोरके तरुआ रहतै, तऽ से सब रहतै, तऽ अपन हमरा लग ई चीज सब कनि आरो बेसी एकटा यूनिक बना देतै फेस्टिवलके। बाकी अहाँके तरफसँ किछु अइ तऽ अहाँ कहि सकै। हँ, हमरा तरफसँ ई छै कि मतलब जेना जे आयोजक सब रहै छथिन, जे कार्यक्रम आयोजक करै छथिन, आयोजना करै छथिन जानकी मन्दिरके प्राङ्गणमे, यदि ओ चीज ओ विवाहके कार्यक्रम होइ चाहे रामायणके प्रवचन होइ, ओ यदि जानकी मन्दिरके प्राङ्गणमे नहि भऽ कऽ रङ्गभूमि मैदानमे होइतै तऽ जते आदमी जानकी मन्दिरमे देखऽ अबै छै ओहिसँ दुगुना तीन गुना आदमी ओतऽ देखऽ सकतै, किएक तऽ जानकी मन्दिरमे ओहि दिन एते भीड़ रहै छै ने, एते भीड़ मतलब चुट्टी ससरऽके डर नहि रहै छै। ताहिके लऽ कऽ ई आ नहि तऽ जे जतऽ कार्यक्रम भऽ रहल छै ओहिठाम विभिन्न ठाममे अपन डिस्प्ले लगा दियौ जे लाइव भऽ रहल छै, ओ सब आदमी देखऽ सकतै, जे जानकी मन्दिरमे जा सकलै सेहो, जे नहि जा सकलै सेहो देख लेतै। आ तकर बाद जे 12 बीघा होइ चाहे दोसरे ठाम जनकपुरके हरेक कोनामे लगा दौ तऽ बाहरके आदमी सब एतै सेहो देख लेतै। ई भऽ गेल। आ तकर बाद सांस्कृतिक कार्यक्रम कही तऽ स्कूल सबके जे स्टूडेंट सब होइ छै ओकरो सबके एहिमे इन्वॉल्व कराबक चाही, ओकरो सबके प्रतियोगिता कराबक चाही, स्पीचमे होइ चाहे नाटकमे होइ, लेकिन रामायणसँ सम्बन्धित। एहिसँ की हेतै ओकरा सबके इंटरेस्ट बढ़तै कि विवाह पंचमी प्रति। जेना विवाह पंचमी बितलै ने, हँ फलना साल ई केने छलियै, तऽ फेर अगला साल इंतजार रहतै ने ओकर सबके जे हँ एना एना करऽके छै, ओहि हिसाबसँ मतलब लगाव बढ़तै विवाह पंचमी प्रति। ई जहाँ तक हमरा लगैत रहैए। अच्छा, आब आगूके बातचीत तऽ करबे करब, हम चाहब कि अहाँ कोनो कविता सुनाबी मिथिलासँ रिलेटेड। मिथिलासँ रिलेटेड? अच्छा, हम ई हमर फर्स्ट मैथिली कविता अछि जे हमरा लगैए कि हम दू अढ़ाई साल भऽ गेल हैत हमरा ई कविता लिखने। आ ई हम एकटा पर्पसके लेल लिखने रही, हम एकटा प्रोग्राममे रहियै पार्टिसिपेट करऽवला, तऽ ओहि लेल हम ई लिखने रहियै ई कविता। लेकिन जेकि अब की एहन किछु एहन तऽ भेलै जाहिके कारण हम ओतऽ प्रोग्राममे गेलै, तकर बाद हमरा कहलक कि नहि, अहाँ एतऽ ई पार्टिसिपेट नहि कऽ सकै छी, अहाँके एजसँ मतलब छोटके अथी छै कहि कऽ। तऽ हमरा बहुत दुख लागल रहै, कैलाकि ई हमर पहिल मैथिली, हम एहिसँ पहिलो वीडियो सबमे कहने छी कि हम पहिले हिन्दीमे लिखै छलियै, ई हमर पहिल कविता अइ जे हम मैथिलीमे लिखने छी। तऽ हमरा बहुत दुख लागल, कैलाकि हमरा 2 दिन लागल रहै कविता लिखऽमे। ओना नॉर्मली 20-25 मिनट 1-1.5 घंटामे लिखा जाइ छै, लेकिन हमरा 2 दिन लागल, तऽ हमरा बड्ड दुख लागल। हम कहलियै कि आबसँ हम पढ़बे नहि करबै कविता कहियो। लेकिन एक ओहिके 7-8 महीना बाद एकटा अहाँके प्रोग्राम भेल रहै, अहाँके निधि भवनमे कार्यक्रम भेल रहै, जाहिमे हमरा ई कविता वाचन करऽके, मैथिली विकास हँ हँ, मैथिली विकास कोषके रहै भेल, तऽ ओहिमे हमरा ई कविता वाचन करऽके मौका भेटल, जाहिठामसँ हमरा लगै कि हमरा कनि कनि लोकसब चिन्हऽ लगलखिन, मतलब एतऽ नजरिमे राखि लेलनि कि चलू ई मतलब कविता करै छै एना ओना। तऽ वएह कविता छै। एंड मतलब हमरा अपने एकटा अपन कहै छै ने, अपन रचनामे से एकटा जे अपन वन ऑफ the favourite रहै छै से छै। तऽ तकर नामे छै मिथिला। चलू चली त्रेता युगमे, बात ई तहियाके अइ, गुरु शिष्यके जोड़ी एलखिन, विदेह राज्य खोजि गेलखिन, चारू वेदक ज्ञान जिनका ओहन ज्ञानी बजा कऽ लेलखिन, चारू वेदक ज्ञान जिनका ओहन ज्ञानी बजा कऽ लेलखिन, पूजा यज्ञ बलि प्रदान आ हवन करा कऽ ई भूमि पावन बनेलखिन। घुमि देखलखिन बहुत राज्य, नहि भेटल एहन भूमि, घुमि देखलखिन बहुत राज्य, नहि भेटल एहन भूमि, जँ करेलखिन 3 होता यज्ञ, नाम पड़ि गेल तिरहुत्य भूमि। विदेह राज्य तिरहुत्य भूमि या मिथिला के नाम अइ, कहू गर्व कोना नहि करू मिथिला पर, मिथिला अपन महान अइ, मिथिला अपन महान अइ। चलू चली जनक जी लग, भेटल जिनका श्राप रहै, चलू चली जनक जी लग, भेटल जिनका श्राप रहै, पानि नहि पड़ल मिथिला मे, सूखल हरेक पात रहै। खुश कर इंद्र के ओ चलेलखिन हॉल सोना के, खुश कर इंद्र के ओ चलेलखिन हॉल सोना के, पड़ि गेल पानि मिथिला मे, जुठेलखिन कोरा सीता के। जनक दुलारी सीता के मिथिले ई आंगन अइ, जनक दुलारी सीता के मिथिले ई आंगन अइ, गर्व कोना नहि करू मिथिला पर, पाहुन अपन श्री राम अइ, हँ मिथिला अपन महान अइ, हँ मिथिला अपन महान अइ। वाह, अति सुन्दर। जहाँ तक हमरा याद है अहाँके ई कविता किछु विशेष बड़का है ने? हँ, बहुत बड़का छै, लेकिन एते लेंदी नहि राखी एकर, कैला कि अखन अपना सब विवाह पंचमी के बारे में बात कर रहल छी, तऽ हम ताहि पर रामजी सीताजी लग एंड कर अच्छा, रामायण के तो ओना हरेक दृश्य सबके नीक लागल हेतै, लेकिन तैयो सबके होइ छै ने, ई सीन हमरा बहुत नीक लागल, ई चीज हमर फेवरेट है, तऽ ओहिमे से अहाँके कोन फेवरेट है? हमर सबसँ फेवरेट जे अहाँ कहबै तऽ हमरा जहन रामजी शिव धनुष जे तोड़ने छथिन, ओहूठाम अहाँ कथी कहै छै, हमरा बहुत पहिले धियापुतामे देखने छी, लेकिन हमरा ओ अखनो तक हमरा ओ सीन नीक जकाँ याद अइ, जहन सीताजी एकटा धियेपुतामे सीताजी कथी कहै छै ई शिव धनुष उठा लेने रहथिन, तऽ ओहि टाइमपर जनक जी सोचने रहथिन कि जे ई शिव धनुष उठा लेतै तकरासँ हम अपन सीताके विवाह करायब कहि कऽ। तऽ जहन सीताके विवाहके जहन बेर एलै, जहन सब राजा महाराजा राजकुमार सब जहन आयल रहथिन, तऽ ओहि टाइममे सब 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 राजा महाराजा मतलब जे जते राजकुमार सब रहथिन सब केलखिन, लेकिन किनको ओते ओ शिव धनुष हिलबो तक नहि केलनि। लेकिन रामजी उठेलखिन आ तोड़लखिन, आ तहन ओहि टाइममे जहने ओ तोड़ि देलखिन आ तहन सीताजी जे वरमाला जे धऽ देने छथिन हुनकर गर्दनमे, से सीन हमरा मतलब सबसँ नीक। आ तकर बादमे जे उत्सव अहाँ देखबै कि तीनो लोक पूरा खुश भऽ गेल रहै हुनकर सबके जोड़ी देख कऽ, आ एते बेसी प्रसन्न भऽ गेल रहै, सब तरहसँ फूल बरसऽ लागल रहै, आ मतलब सब देवी देवता सब खुश भऽ गेलखिन, से हमरा सबसँ नीक लागल। बाँकी अहाँके कोन सबसँ नीक लगल? हमरा कथी कहै छै, एकटा जखन जे राम सीताजीके पहिल भेंट भेल रहै पुष्प वाटिकामे। अच्छा, हँ हँ। अहूमे कई गाना छै ने, राम को देख कर श्री जनक नंदन, हाँ, बाग में जा खरी की खरी रह गई। आ तकर बाद एकटा सीन छै जखन जे हनुमान जी लंका पहुँचै छथिन, तऽ ओहिठमन रावण रहै छै, तऽ सब बैसल रहै छै, लेकिन हुनका बैसला नहि पूछै छै, तऽ हनुमान जी अपने नांगर के पूरा कुर्सी बना कऽ सब सब पर जाके बैस रहै छथिन। ओ वाला सीन हमरा नीक लागल। अच्छा, ई सीन सब कनी मतलब इंटरटेनिंग, मतलब कनी फनी टाइप के सीन सब छै। बाकी शिवानी, अहूँ से हम कविता सुनऽ चाहब। अब हम मिथिला पर तऽ कविता नहि लिखने छी, से अहाँके बुझले हैत। ओ हमरा केना बुझल हैत, लेकिन तैयो किछो शिवानी, जरूरी नहि छै मिथिले पर, कोनो कविता जे अहाँके, अहाँ एते सोशल इशू सब पर लिखै छी या मतलब नारिये पर लिखने छियै। नहि नहि, हम कविता के बदला बरू अखन विवाह पंचमी के छै तऽ हम एकटा छोट गीते सुना दै। हँ हँ हँ, एकदम। कविता तऽ नहि लिखने छियै। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, बता द बबुआ, लोग देत काहे गारी, बता द बबुआ। तोहरा से पूछू मैं ओ धनुषधारी, तोहरा से पूछू मैं ओ धनुषधारी, एक भाई गोर का है एक का है कारी, बता द बबुआ, लोग देत काहे गारी, बता द बबुआ। वाह, बहुत सुंदर। बहुत बड़का गाना छै। हँ हँ, बहुत बड़का। आ देखबै अपन सबके जनकपुरे मे राम जी के गारि सेहो पढ़ल जाइ छनि, कियाकि अपन सब कहै छै जनकपुर जमाय छथिन अपन सबके। तऽ आ एतऽ सार बहिनोई सब अपन, मतलब जे एतऽ के यंगस्टर छै से अपना सबके सार बहिनोई कहैत रहै छै, मतलब सार बहिनोई वाला रिश्ता या सारि अथी वाला रखने रहै छै, ताहि पर अपन गारिओ पड़ै छै एतऽ। आ हमरा याद अइ, हम जहन अयोध्या गेल रहौँ, हम बहुत छोट स्टोरी, हम जनकपुर तऽ ओतऽ हम अयोध्या जहन गेल रहौँ तऽ ओतऽ हम एकटा कपड़ा देखने रही जे हमरा बहुत नीक लागल रहै ओहिमे। आ कथी कहै छै, तऽ हम ओतऽ कहली कि मतलब दाम साम पुछलियै कनि अथी केलियै, तऽ ओ हमरा अहिना रैंडमली मतलब ओ पुछलखिन कि अहाँ सब कतऽसँ आयल छी, कहिके आप लोग कहाँ से आए हैं? तऽ हम कहलियै हम लोग जनकपुर से। तऽ कहै छै कि अच्छा, अब तो आप लोगों को नहीं जाने देंगे, आप लोग को यहीं रख लेंगे। मतलब कनि एना कऽ कि अच्छा, अहाँ सब अपना आपके तऽ मतलब सीताजीके बहिन धिया ठानै छी, तऽ हमहूँ सब रामजीके भाय छी। तऽ हम मतलब हँसी मजाक वाला कनि अथी कऽ कऽ अब तो नहीं जाने देंगे, आप लोग को यहीं रख लेंगे कर कऽ तेना कऽ करै। तऽ अब एकटा ई देखबै तऽ अपन सबके जे रामजी आ सीताजीके जे विवाह जे भेल छनि से अपन सबके दूटा कंट्रीके सेहो जोड़ि, दूटा देशके जोड़ि देने छै। ई चीज बहुत नीक रिलेशन बना देने छै। नहि कहै छै कथी, रोटी बेटी के रोटी, हाँ, रोटी बेटी के रिश्ता बना देने छै। अच्छा, अहाँ अहू पर किछु कहऽ चाहबै, अपन किछु बात राखऽ चाहबै कि मतलब दूटा कंट्री एहि चीजसँ जुड़ि गेल छै, आ एहि चीज पर किछु अहाँ कहऽ चाहबै शिवानी? दूटा कंट्री जुड़ि गेल छै, कंट्री तऽ आब आबि कऽ बनलै। हँ, तहिया तऽ पूरा मिथिले रहै। मिथिले रहै लगभग। कते कोसो कोस मे मिथिला फैलल रहै तकर कोनो ठीक नहि छै। आब तऽ मिथिला के नाम पर एकटा जनकपुर मात्र रहि गेल छै नेपाल मे। नहि, ओहन बात नहि छै। अहाँ देखबै तऽ मात्र जनकपुरे के नहि मिथिला कहि सकै छी अहाँ, बहुत बिहारो के बहुत। हँ, हम अहाँके एकटा घटना कहै छी की भेल रहै। ओ जे हम मतलब सुनने तऽ रही मोबाइले मे, लेकिन बहुत दुख लागल रहै हमरा ओ चीज सुनि कऽ। अहाँके लगभग होली के समय मे कि कोनो समय मे अयोध्या सब गेल रहे की, तऽ ओहिठमन सुनने रहियै। जनकपुरवासी सब गेल रहथिन? हँ। तऽ ओहिठमन कतहु हम सुनने रहियै कि जे गीत गबै ने, तऽ ओ गीत गाबऽ वाली के एतऽ के आदमी किछो कहने रहथिन कि मतलब हमरो सबके लेल गीत गाउ कहि कऽ। तऽ ओ कहने रहथिन मतलब आप सब कहाँ से? तऽ हमसब मिथिला जनकपुर से। तऽ ओ कहने रहे अब जनकपुर में कहाँ मिथिला रह गया है। अरे। तो मतलब ओ चीज, ओ सीन हमरा एखन तक ले नहि बिसराय जे बात ओ बाजल रहे। खैर, आब अब हमर मिथिला अछि जनकपुर तऽ अछि, लोकके कहने नहि कहने से थोड़ी बदलि जेतै। हँ हँ, बाकी आब अहाँ घुमबै केना, रिपोर्टिंग केना करबै शिवानी विवाह पंचमी के दिन? कैलाकि भीड़ एते रहतै, रिपोर्टिंग करऽ तऽ अहाँ जेबे टा करबै, ओहिमे तऽ कोनो अथी नहि। विवाह पंचमी अहाँके 7 दिवसीय होइ छै, जाहिमे शुरू दिन नगर प्रदर्शन सब यात्रा निकलै छै, दोसर दिन अहाँके पुष्प वाटिका वाला लीला होइ छै, तकर बाद धनुष महायज्ञ भेल, तकर बाद तिलक महोत्सव भेल, तकर बाद अहाँके मटकोर पाँचम दिन मे, आ छठम दिन मे विवाह, आ तकर बाद सातम दिन मे भतकई कहै छै, ओ होइ छै जे मड़बा पर बैस कऽ चारू दुल्हा सब भात खेथिन ओहिठमन। ई तऽ ई हरेक चीज के, हरेक सीन के कैप्चर करऽ के छै, हरेक चीज के रिपोर्टिंग करऽ के छै। बाकी दिन तऽ नहि, लेकिन विवाह पंचमी दिन, जाहि दिन विवाह के कार्यक्रम रहतै ओहि दिन लाइव चलतै पूरा। अच्छा, अपन मॉडल सर पर लाइव चलते है? लाइव चलते। वाह। अच्छा, तऽ केना अहाँ मैनेज केना करबै घुमनाइयो आ ओहो, किएक तऽ भीड़ भाड़ बहुत रहतै ओहि दिन, तऽ अहाँ बहुत लेल तऽ भीड़। एकटा टफ, एकटा चैलेंजे जकाँ रहत कि ओहन भीड़ भाड़मे रिपोर्टिंग करबै अहाँ। हँ। आइ हम आ शिवानी विवाह पञ्चमीके बारेमे बातचीत केलहुँ। विवाह पञ्चमी जाहि दिन रामजी आ सीताजीके विवाह सम्पन्न भेल छनि आ ओहि ओहि उत्सवके बारेमे हम आ शिवानी आइ बातचीत केलहुँ हेँ। तऽ आइ आब हमरा लगैए कि एहिठाम आब विश्राम देबऽके चाही। तऽ प्रणाम।